बाप लग सलाह नहि छै जेना सब चीज धाम धमकी दैत रहतो हमरा धमकी धमकी हम सब बुलबुली हम सहे वाला छियै करही ने केना करी। ओकरा माय बाप देना छै, हमरा नहि देना छै। है रे बाबा, ई रे घर रे दुआर भीख करही मांगि घर ते दुआर। चलि गेल, भीख मांगि ते चलि गेल। एकटा कुछो ना ना एकटा किया ना कर दुलकली अखनी झड़ा दे के बाप रे। तू की लए के एलही? हम तऽ कते लए के आयल छै पावर शक्ति हमरा। बड़ पावर। तब खियाई हम साफ जे कुछो ना आटा में धकड़ैये के सड़ा कथी देना। ने तोरे दादा हम बसल खतै। अखनियो तोरा बाप देख जन चीनी के मारि भए जेतौ मोटा के। अखनियो बाप धाय आबै छै तऽ बड़का बड़का घर हसिया के आबै छै। बादाम के दालि ला दै छै, एगे खेसारी के दालि ला दै छै, चिकना के पूरी खेबै दै छै। करबै लव मैरिज से तोरे जकाँ नहि बाप माय जे पुरवा खेल के नथिया लगा के नहि हम लीला देखेलियो तऽ कहना ये नथिया लगा नहि खेलेबो। नाम के इस्तेमाल नहि करली रखनी आब चालू भेल। मुँह की देखबै, मुँह की देखबै? तू अगर तू कथवा नून चटाइ छी, पूरिये में डुबा देती, बोरे में ढा देती तैयो। बाप रे, जोधीन छियै। कहै छै ने राड़ बगी साढ़ भेल आ अथी साढ़ भेल आ तेँ के खा के भिसाड़ भेल, सएह बात छै। एकरा देख लेबो, देख लेबो, फैया लेबो। हाँ, गेल तऽ छौ। आँखि निकाल लेबो, हमरा रंग देखेबी। घास घास जकाँ रहै छी, घास घास। मन कहै छै जी कौशल्या टका खा खा के, कौशल्या टका खा खा के भीषण भए गेली। सएह बुझी कलेजा फटै छै। हाँ। नहि हम चाहि पच के सब धन संपत्ति। हाँ सर, ए देखै छियै, दए देबो अखनी, दए देबो। की हम कहि दै छियौ, दाँत ने तोरा झाड़ि देलियौ तऽ कहना रही। ये परिस्थिति में किसी के तकनी हम सोच लेबो। चुपचाप। बुझली, एक शब्द, एक शब्द न बजली। एकर देख कर भी के रखनी तो हेलो, साथी लहरा करके फेर आबो जे छै से लड़ाई झगड़ नहि कर, धीने हबी न तऽ धीने भए। एते मुँह छोटा तोहर लोरिया के नहि देखने रहियौ, कोन न कोन रूप कसै छै। के तऽ कते आब सह तऽ आब आब तोरा नहि नीक लगऽ लगलौ। ओहि ओने तऽ लग रख नहि तोरा नीक लगलौ। ओने भी एलै, नेताजी एलै। यौ, तू अपना से कए दे सब चीज। हमरा करिया करा दियर पर विश्वास नहि छै। नहि छै लाठी लए। विश्वास। ई तू अंगना से गेलही, कते सनकल छौ, तू किया कर गेलही? अपना तऽ हाथ छोड़ि देने छियौ, बर्दाश्त केना छोड़ि देने छियै ओहन बात पर हमरा कहलकै मगिया मगिया छियै, मगिया छियै की एको बेर कहियो नेताजी छै। अगर स्या स्या नहि कर, स्या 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 नहि कर, बड़ी स्या वाली ए बोल। नीच उठ कऽ। एगे हमर बड़ छै, तोरा स्या सटिया के धक्का मारे लगे। बातो बदे के ए आबै छी, ए आबै छी। नहि तऽ देखी ने बात, देखै छी तू अपने अपना से मस्त मस्त करै छै, मस्त मस्त करै छै। लाठी ला कऽ बैठल छै, देखू तऽ। कहै छी हमरा डाबो के, कहै छी हमरा डाबो के। की छै मुँह में लगा? चारि गोरा गेल छै, बार बुजुर्ग गेल छै, केना की हेतै? अपना बहु के कहै छै उ छै छै। हमरा दुनू भैयारी में झगड़ा नहि छै। मुँह नहि हेतै बंद करऽ। मुँह केला से बंद हेतै। नीक कहै छै, नीक कहै छै। ओही ला हमरा कमै छौ, ओकरे कमी छौ। ओकरा के चिन्है छै, ओकरा के चिन्है छै, ओकरा के चिन्है चारि गोला में जाइ छियै हम, बजै छियै हम। केना कहलियै? खाली बुढ़िया करै छै। के तो भिंग जा छोड़ दम रोका। चुपचाप बैठ, ओकरो के चुपचाप रही। अरे दोसर मुंह लगल। हां कन्या काम में राख दे। बाजार वाली के जाना साक लाख दागरी करे नहीं एलै दोसर क्या लेलियै। एकरा जे छै जहिया से क्या कराबलियै तहिया से एहना रमा कठोलवा अंगना में एकरा जे छै महिलो हमर के दुनू परानी के कोनो देखी सब परानी मिल जाइ छै। हमरा कहलियै जे बियाह नहि कर, एकटा तो छेबे करे चलि गेल छै 3 महीना खातिर। या लड़ाई झगड़ा के अपना जे हम ताबा बीच में ई जे छै से ओ महीना राखल लोग बाप बमला ला ले छै घर घर डूबि के मारै छै, घर मारै छै। ओहि साली मामा लगे डेंगलकै निमन तकरा डेंगलकै तोरा तऽ ओहो कुटी तोड़ि देबौ। अल्लाह का जाय अपन मारै छै कता छै निकल। ए मरल कोन क्या देलियै ओकरा बाप के, कोन क्या देलियै मारबी की टांग तोड़ि के तोड़ि के मारै छै। कानि के कानि के कानि के अरे मारियो दोनों दोनों भाई में नहीं छै लड़ाई, बिघिनिया दुइटा छै जनमला यार हमरा अंगना में। ई छै ई छै उ नहीं छो, उ नहीं छो, तू छी उ नहीं छो। कुछ कुछ नहीं कहि हेलो सही सही तो हम समझ में आए, हमरा क्या नहीं छै करबी छै जतना दिन तक नहीं जलक दुनू पत्नी में झगड़ा आइयो पहुंच भेल लबरा नहीं रहल यार। बहुत कमा के पोसली पालली ना कनिए टा से करे का कर लेली ना। वही दुआरे हमरा जितना दिन ततने जादे अलगे रहबे, हमरा कहियो देखा जानबो नहीं रहबे। भाग में हेतै ना तऽ अपने मुल्क हेतै, नहीं हेतै तऽ भीख मांगि के खेबै। अरे साल के बाद बहुत दू दू तीन तीन टा करै छी महीने में से केना। ओ हमर समस्या छै जे करऽ पड़तै से क्या काम गुजर काटबै। एक दिन जाय नहि ने छै कतौ। हमरा के लाबै नहि छी एकटा बहु करै छी महीने में 3 टा। आ तब पैसा तऽ लारे मारल दुनू बात चिकनाबै में एकरा से बढ़ि के कोइ नहि छै। बात चिकनाबै मीठ मीठ बोल बजैत रहतौ और कुछ ना। एकरे प्या के झगड़ा उठै छै हमरा दुनू भाई में, एकरे प्या के। जहिया से बहु के घरा तहिया से ई दोसर भांज करै छै। अरे चुप ना रे कटा ओकरो बात बुझि न पाबो बात। आज आज कथी लेलियै हमने से कह के ने जे करबी से कहै छै पहुँच जाइ छै भगवान तर पहुँच जा ऊपर परमेश्वर। जे करबी बाबू हमरा मंजूर छै, हमर के एक जान में से निकालि देबो। ले ने तऽ धीरे धीरे आखिरी से चुनिया शब्द नहीं बजे। घर में से कोन लेबी कोन लेबी जे आ जेतै से आ ला लेबू। नहीं ई घर यार आ देबू नहीं से कौन के से से घर ले वहा घर ले वहा घर ले जाय न सुनै छै ये डराम कटा छी दुईटा नहीं टीवी छै, टीवी के घर में छै कतै भाई टीवी की। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो के, ताकि हमरो मन में जे आशा छै, बहुत आश राखने छियै दर्शक लोकनि सब हमरा पसंद करैया, हमर वीडियो देखैया, और जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी। और बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।